आएगी हर पल तुझे मेरी याद। हाँ एक मुलाकात के बाद आएगी हर पल तुझे मेरी याद। कहाँ एलै भूल सब एक नहीं था फोन केना जे कहलकै हम चलि आबै छियै। राम खेलाम, राम खेलाम रे, कतऽ छी? हमरा मच्छर काटै छौ। भग जो। अते हल्ला करै छी, एबे न करै छौ। ए बुझाइ छ तऽ छेबे न केलैया। देखी तऽ कते हल्ला करै छी, ई छेबे न केलै। पागल पागल कतऽ छी? ई पागल नहीं छौ तऽ देख सर दिन रखै छी। तुझको ना देखूं तो जी घबराता है। हाँ एक मोल हैया। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। हैया राम खेलान, तोरा हल्ला करै छलियौ। बड़ी नीक सुर लगलो तोहर सुनै ला गाना। हाँ। आ ओही में ई नहि कहि देलक कनिया। कथी? की कहना रहे अखनी, कोन गीत गाबै छली? देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। ये कैसा रिश्ता है, कैसा नाता है, देख के कैसे। चल चल बच्ची, चल चल। पागल तू कतऽ चलि जाइ छी छोड़ के? सही बात बुझबी ना, हमहूँ नहि देखै छियौ ने तऽ हमरो जेना केना ने केना मन कर रही। अखनिए से हम ओतहि से हमरा ताकै छी। मच्छर काटि लेलको। चल कोइ ना जेबी। आँय? कोइ ना। कतऽ जेबी तू? चल हे, एगो दिना एहि गाछ तरमे रहियै, देख लेने रहौ ने। हाँ। तऽ लोग अब की सब नहि तऽ आहे ओतऽ चल, हे ओहि गाछ तर, ओहि ओहि जोखन। जा चल। तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, ख्वाबों में आ जाओ, सपनों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो। सुनतही? हाँ। कहबो एकटा गप। कथी रे? हमरा नहि ने कहियो तू धोखा देबी। धोखा? हाँ। नहीं। गद्दारी। पागल छै, हम धोखा देबी ने? नहि तऽ लोक कहै छै कि हे अपनो कनि सोचऽ पड़ै छै ने, तू कनि छोट भए गेली ने। हम हे कनि हे नमहर। हम नहि छियै छोट, तू छोट छी। कपार भए चल, एहिना बैठ। हे पकड़ा जेबी। एहिना केना पकड़ा जेबी? एकटा कर ने। हाँ। तर मे ने लोग देखता। हाँ। ऊपर चल गाछ। ऊपर मे? पागल छै, मेघ मे चढ़ सकबी? ओतऽ नहि, हम हे ओतऽ रहै छी ओहि डारि पर, ओतऽ। ए हाँ, तऽ तू चढ़बी तऽ ने हमरा खींचबी। चढ़बो। हाँ, खेल देबा। ठेल ने रह, ओहि तरह से एक तरह से नहि हेतै। हे गाछ गिरै वाला छौ। नहि खसतै, बड़ी जुआल छै। घुमाई घुमाई चुट्टी। ले ठेल, ठेल ने, ठेल या, ठेल। ले चल। अथी छौ, चुट्टी कुछो छै। नहि, ठेल ठेल ठेल। चढ़ ना, हमरा नहि आतो। तू चढ़ गेली। जा ने। हम केना के चढ़बै? तू हमर टांग पकड़ के चल। टांग पकड़। चल चल, नहि ढोल से नहि खसबी। जो हमरा नहि हेतौ, जो। टांग पर टांग पकड़ ले, आइ हाथ हाथ पकड़। तोरा पिछड़ो छै आ खींचना। पकड़ एक हाथ। कखनी एतै छौड़ी? एक भोरे पठेलियै, अखनी तक नहि एलै। एक रति ओकरा खेत देखै लए पानि छै कि नहि छै, एते टाइम लागै छै? की कहियै, हमर धियो पुता सनकल छै की। जकर बापे सनकल रहतै तऽ धिया पुता कथी लए नहि सनकल? हम जा नहि करै छी कोनो काम तऽ हेतै थोड़ी। सब दिमाग खराब करि कऽ आब एकरा कहिया हम साटबै, कहिया कथी करबै? अहीं तऽ संसार राखने छियै, अहाँ जाबे नहि करबै ताबे हेतै कोनो काम? अहीं संसार राखने छियै पूरा दुनिया। खेत रोपि कऽ जे एलियै, ओहिमे पानि छै कि बकरी गेल छै घुरि कऽ जाइ छै गोबर खेत। भए गेल, भाषण करि लेलियै एको अपन। दा अंगना से बाहर के नाम नहि लै। तऽ अंगना से हम नहि बहराइ छियै तऽ बेटी के तऽ पठेली पानि छै कि नहि देखै लए, अखनी तक बेटी लटकले ये खेत मे। जान गेलू कथी बेटी करै? पानि देखै लए। हाँ, कहलियै खेत मे पानि छै कि नहि, तऽ देख कहिया गऽ। तऽ नहि आयल अखनी तक 3-4 घंटा भऽ गेल। जहिना माय छै तहिना बेटी। तऽ जहिने बाप छै तहिने बेटी। ताना नहि होइ छै बेटी, ताना बेटा होइ छै। बेटा। लेकिन जहिना माय माय छै नहि तहिना तऽ बेटा होइ छै, बाप नहि तऽ बेटी होइ छै, तऽ खूब पातर बेटी यऽ। जाउ जाउ देखियौ देखियौ कतऽ छै देखियौ। आ देखियो लेबै पानि छै कि नहि छै। आबिते माता दी एक हेँ के हेँ माल जाल आ बकरी ओहिना तहाँ घट करी पड़ै छै। खाइ छलियै ओहिना बैस गेलियै हल्ला देलियै दू हल्ला जे केकर छै केकर छै, तऽ भोर से एकटा छोड़ा लागै छै गो तोरा खेत में तऽ भोरे से हरान कहलियै दू दू टा घर में छै ना खाइ छै खाली भोजन। हां अपना सलमान खान के ईयरफोन लगबै छियै गीत सुनै छी। निका निका तरकारी आलू परवल के आबै छै घर में खाओ आ बस घरे छाहरे छाहरे रहू। पानि लऽ लै छी, प्यास लागि जाइ छै सब। आ खेत जेबै तऽ कनि देख लेबै, ओहो खेत सब चलि देबै कोन कोन खेतमे पानि छै नहि छै। कतऽ चलि गेलै छौड़ी, देखबो करै छियै एहि सबमे बैठल रहै। इहो खेतमे नहि छै, जाइ छियै देखै लए ओहि खेतमे हेतै, ओहि खेतमे बुझाइ छै। राम खेलन। हाँ कहलियो कि जे अपना आरके कते दिना चोरा चोरा के भेटबी, ककरो पता चलि जेतै तऽ। कथी लए पता चलि जेतै, कथी लए चलतै? पता चलि जेतै तऽ कथी लए डर होइए से कहू तऽ हमरा। ए कथी हेतै, हमर मम्मी बुझि जेतै तऽ हमरा मारत। बुझबे ने करतै एक ने एक दिन, मम्मी बुझतै, पापा बुझतै, पूरा गाम समाजके लोग हो बुझतै। बा हो, हमर पापा जे औसरा सिंह बुझि गेलै तऽ हमर खैर नहि छै। बेकार में यहाँ टेंशन लै, टेंशन कथी लए लै छियै? बुझैए के छै, बुझबे करतै। बुझतै नहि तऽ केना हेतै? तब ने शादी विवाह करबै, हमे यहाँ घर बसेबै। यहाँ तऽ तेना तेना बजैत रहै ए छियै ने, बात तऽ बाहर छै, कुछो ने बिगाड़ अहाँ अपन सकतै। पापा के कोन रिश्ता लए कऽ हमरा दुआरि पर आबै लए तऽ ने तऽ समय साल एतै तब ने, तब कनिए दिना आओर छुपि छुपि कऽ मिलू कनि लेकिन दिन। सच्चाइ बुझियौ तऽ जे छुपि कऽ मिलैमे मजा छै ओ ओना नहि हाँ छै। सही बात कहली। कते सुअदगर लगै छै छुपि छुपि कऽ मिलैमे। हम आबै छी डरे डरे तऽ हमहूँ आबै छी डरे डरे। हाँ बड़ा सुन्दर लगैत रहै। अने सुन ना, देखी ने मच्छर काटे छौ, हरियरका मच्छर। अरे मैं गे हे तेरी में हरियर नहि छै तऽ हरियर छै ओकर अथी पंखा हरियर छै। करिया मच्छर रहै, करिया छोटका नमकीन। पागले छै तू, तब देखने ने छी मच्छर। लालो होइ छै मच्छर, हरियरो होइ छै। हरियर होइ छै। चितकाबर। सुन ने कहै छियौ तऽ काल्हि खुना काम करबै। राम खेलन काल्हि खुना चल अपना के बैरज पर जेबी। बैरज बड़ा माछ बड नीक लगै छै ओहिठिनका खाय लए। एक बाजी नाना गेल चल रही। एक एक पुआ के लेबै खेब। हाँ बुझला? हाँ फरक केने रहै छै तेल में। हाँ ओ बड़ी टेस्टी लगैत रहै छै। तऽ भोरे एबो गाड़ी लए कऽ। नहि हमरा घर ले नहि आबियो तू। हाँ। तू ना ओ तऽ खुरिया चौक पर आबियो, ओतै भेट जेबो, हम लड़ते लड़ते जेबो। ओते दूरा लड़बी तू? हाँ हेतौ। घर लए एबो, बगल में खड़ा रह। तोरा कथी हमरा शमशान घाट पहुँचाबै के मन छौ से कह न, तऽ चलि जेबो अपने शमशान घाट उठि कऽ। सुन ने कहै छी, कथी? हम जखनी नहि रहै छियै तखनी तोरा केहन फीलिंग होइत रहै छै? केहन फीलिंग? कहिया राति के ना तू नहि फोन केली ने तऽ एहन फीलिंग होइत रहै जे हमर बाबू फोन नहि केलकै, भात खेलकै कि नहि खेलकै, कोन छौड़ीसँ फोन करैत हेतै नहि हेतै, सेहन सेहन जलन होइ छलै। तेहन तेहन बात आबैत रहै। हम ये सोचलियौ ने रातिमे, भरि राति तोरेसँ गप सप करै छियै, एकदम खौ एकदम हँसै छियै बजै छियै भरि राति, ओहिना जेना आँखिके सोझेमे रहै राखल। ए भोरे उठलियै ने। ओकरे तऽ कहै छै पागल प्यार, पागल भी प्यार। आइ मुँह तोड़ि। जेबे करबै भेटै लए। तऽ कहलियौ तऽ जेबै। एक पुआ गोरला माछ हम माय गे माय। खेबै। एकदम लाल टेस्ट से फरक। गै, ओतै कर दै छै। नीचा उतर, नीचा उतर। मम्मी कथी भए रहल छै आँय? ई की भए रहल छै? कथी भए रहल छै कही ने तू। कहाँ कुछ भए रहल? नीचा उतर दे दुनटा, नीचा उतर दे, उतर ना। मारबी तू। गोर लग छियन तू। नहीं हम नहीं उतरब, हम ऊपरे चढ़ जेबो। ऊपरे चढ़ जेबी? एली नीचा के नहीं एलियो, हम झड़ियो। तू नहीं मारबी? नहीं मारबो यन। मैं मोरी? तू मर जइयन, नहीं मारबो। नहीं उतरब, तू मारबी हमरा। नहीं उतरब। ना ठीक है से नहीं उतर तू। ये मम्मी ये उतरबी तू? उतर ना। आय नहीं मारबी ना। उतरबी तू? हम ऊपर चढ़ जेबो। उतर ना, ऊपर उतर ना। ऊपर चढ़ जा। एके ना बेटी से मर जेबो हम। चल चल चल, नीचा उतर जल्दी। उतर ना, उतर ना, नहीं उतर मारते। जल्दी। साफ तोहर जे लीला जे तू अथी कर रही छी ने, ने या तू नीचा ततारि नहि देलियो ने तऽ फेर करल केना उतरब केना चढ़ली केना ये ई चढ़ल तऽ कहीं नहि उतार तू नीचा उतर नीचा उतर उतर नीचा तोरो आइ बाप से भेंट कराबै छियो आइ हम खसुआ उतर दल कोरा ले ने गे मम्मी या ने कोरा लै छियो तोरा या नीचा उतर कथी करै छली ऊपर में कथी करै छली आँय? कथी करै छली ऊपर में आँय? कथी करै छली ऊपर में चोट लगा के नहीं मारू तऽ कथी कर के मारी आइ प्रेम से आँय गे छोड़ दियौ तू ओकरा। एहन तू एहन बिगड़ जेबे तू एहन बिगड़ जेबे हम नहि बुझना छलियै पापा के कहि दे मामा पापा के पापा कहिए ने हम दोसर छोरा मुनसा से बैठ के गाछे बतियाइ कहाँ छलियै दोसर से हमरे टा से बतियाइ छलै दूर ओकर धिया पुता कथी लए मार नहि मारे या तऽ हमरे मारि लिए नहि तऽ ऐसे बड़ नीक कहाबै छै अहूँके कनि लाज शरम नहि होइए निर्लाज बेशरम आँय छै पानि कतौ कतौ पानि छै आ ई दुनू माय पुत ये गेलै एकटा पहिने पार जाउ आरो के चीज चेयर काटै छै तऽ हमरे फुलचोभी जकाँ लगै छै मुल्क दू तीन आदमी ढेरियाल छै ओतऽ देखै छै आरो तऽ सोटियाबै छै ओकरा हे देखी ओतऽ हे देखी हे देखी देखी कथी लए मारै छी कथी लए मारै छी कल हमर सिंह मारल छै ओ से बेटी दुनू ओहि छोरा संगे गप करै छल ऊपर गाछी में आ नाम तऽ घिनेलक बेटी रे राम नाम घिनौनी ले कही तऽ बुझलियै स्कूलमे तोरा को पढ़ै छी आ आ गाछीमे तोरा की करै छी गढ़ै छी ना प्यार करै छियै प्यार प्यार करै छी करै छी सुनलियै क्या बरस भेलो तोरा आँ क्या बरस भेलो तोरा 15 बरस 15 बरस 15 में प्यार होइ छै प्यार बुझै छी करा कहै छै तऽ 15 में प्यार होइ छै दिल दै वाला प्यार होइ छै सुनै छियै दिल दे वाला प्यार होइ छै प्यार होइ छै कि पढ़ै में प्यार होइ तोरा जे 22 बरस भेलो 15 बरस के भेलै ई अखनी जे मुदा दए दियौ तोरा के बचे तू ले कही तऽ प्यार करै छियै हमरो आरके प्यार करै छी प्यार करै छी प्यार प्यार ई एतने कस के गल मार छै एकरा एतने कस के गल घर चल घर नहि चल मारी आइ दिन के बात कहि दै छी तू बुझै छी नहि मारी तोरा पढ़ा लिखा के की बनबै लए चाहै छै तू की बनै लए चाहै छी हैं 20 बरस से कम उम्र में बियाह नहीं करे एगो नहि मारिए एगो बियाह करी मारिए मारिए ने तऽ की करी मारिए ने तऽ की करी 20 बरस से कम उम्र में लड़की के या लड़का के बियाह करे नहीं कहै छै ओ नाबालक में होइ छै आ एकरा आ संगे बियाह नाबालक करबै हेतै तऽ चोर अपना बनोर जेल जेबी संगे। लोग तोरा बापो माय के जेल पठेबी ई चोर बनोर संगे हम अपन बेटी के आ बियाह तहू में करबै रे छौ कनियो बचल इज्जत हैं प्यार करै छी प्यार प्यार करै हमर छी, बेटी से प्यार नाम करै मोड़ि छी। लिअ प्यार ए करी संपत्ति देख कऽ ई कर लड़की छै देख कऽ तू कर छी प्यार हैं? करै छियै ककरो कर प्यार छी। प्यार नहीं हेतु ई चीज चल निकल चल पढ़े पे ध्यान दे पढ़े पे ध्यान दे पढ़े पे ध्यान दे तू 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 निकल तू जे छै निकल तू तू कम बाप के बिगड़ल बेटा छी तू ए तोर बाप के चिन्है छी ने बाप के सजा हमरे हेतै तऽ जहिना बाप छौ तहिना बेटा हेबे की तहिना लोक के इज्जत प्रतिष्ठा ख्याल छै कहियो ने दस दाइ हम डेंगे देबै पाँचे नहीं छह बेटा इज्जत घर प्रतिष्ठा- ढुकले बाप हमर तऽ एहिमे पाँच छह टा बाप ढुकला तू 13 14 टा हम तऽ कहाँ बहनिए केले बहनिए केले। निकल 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 हमरे घर सुरबा हमरे घर हैं बहनी, चल। हमरे घर चल निकल निकल हनुमान सीता के ले जाओ ना ले जाओ ना, प्यार ले पे जाओ ना। पहरा हुआ प्यार यार भी गहरा चल चल गहरा हुआ ले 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 वो प्यार करने वाला चल चल निकल दो प्यार करने वालों को जब जब दुनिया तर पाएगी मोहब्बत बढ़ती जाएगी चल अखनी तोरा पढ़ाबै छियौ गाना रंग रंग के गाना हम लोग दुनू गोटे बिहार सीखै छलियै यार बिहार सीखै छही एक तऽ तू अपन इज्जत खराब करै छी हम बियाह करबै ई जब बियाह करबी तोरा पहिले रंगो मिलै छ कब मिलै छै 15 आ हमे 22 तऽ केना के रंग मिललै ओ नाबालक भेलै ने केना के भेल बियाहो करे लए मिललै सरकार ओहि चीज के मान्यता दै वला छै भए गेल छै तोरो तू ही नहि बुझै छी देखै बियाह करे वला भए गेल छै हम देखै छियै ने तोरा बुझबे ने करै छी फेकना फेकनी नहि केलकै बाइक के बियाह फेकना फेकनी बियाह केलकै तऽ बियाह केलकै आ गाम समाज बैठलै पुलिस गेलै नाबालक मे ओ घोषित भेलै जेल भऽ गेल छै ओकर बापो ओकर माइयो कथी छी ओ तऽ दुनू टा छोट रहे हम तऽ नमहर तऽ तू नमहर छी लेकिन ओकर 15 बरस उमर छै 5 बरस कमी छै अखनी चल निकल घर से चल निकल घर से कह दियौ चल निकल घर पाँच से बरस बाद चल निकल हेतै घर से। हाँ हेतै चल निकल चल निकल घर से चल चल निकल। कुपातर बेटी ने तो नाम कमेते नाम छोरा मुंसा संग अथी दिमाग नाम के चीज, दिमाग नाम के चीज नहीं। आइ दिन सब देखलियो ना तो घर से सीधे भगा देबो हम, बुझली? मर जेबो तो मर जिह, एहन बेटी नहीं चाहिए हमरा। मरि जो ने तऽ कथी लए जिंदा छै? तऽ मथी भए जेबो। कथी भए जेबो? तोरा कहै छौ। आँय? सुन कहै छौ, सुन, बाप माय या नगर समाज के इज्जत के राखै छै? पप्पा मम्मी। देखलियै, सुनै छियै गौरव? बेटा बेटी राखै छै, बेटा बेटी, बेटा बेटी। हम सब राखलियै ने अपन माय बाप के इज्जत। इज्जत राखै छै। तोरा अखनी 15 बरस भेलो, हमरो ने लौलसा छै बेटी के बियाह करी धूमधाम से, बरियाती आब हमरा द्वार पे 1 लाख के टेंट करी, सब चीज करी, लेकिन तकरा तू की केने जाइ छी? माटि में मिले न जाइ छी। नाम इज्जत प्रतिष्ठा शोहरत सब मिले न चल छी माटि में। माटि में मिल गेलै। लेकिन कमती में एतबो विचार कर जे बाप माय के केना के इज्जत बचेबै, नगर समाज के केना के इज्जत बचेबै, ताहि हिसाब से चल। जते अहाँ प्रवचन बारे जी समझे वाला नहीं छियै ई लड़की, बुझलियै? धिया पुता छोट छै, जकरा मारबै 2 थप्पड़ 4 थप्पड़ मारबै, जब दुनिया जमाना छै खराब 15 छै। वर्ष के भए गेलै साँढ़ सनक, ठीके कहै छलै छोड़ा कि बियाह करे वाला भए गेल छै। तऽ कहि दे ना, तऽ हम कहि ओकरा संग कर देबै, ओकरा संगे तऽ कथी बुझायो? नहि करि देबी तऽ हम फांसी लटकबै। मरि जो ना। एहिठिना कथी पर भनसा करै छी? गैस पर। आ ओकरा घर में गैस छै? चूल्हा छै। चूल्हा छै, अथी गोइठा लए के धुइयां फूकम फूक होइ छै। हाँ, तब करीह। है तो करल। हम नहि बुझै छी, तू तोरा के कथी कहै छी हमरा करै लए से कह। ई बात कहै छियौ, 2-4 साल पढ़ लिख हाँ बढ़िया से, और I Ed B Ed करबी तऽ और बढ़िया बात छै। नीक घर बर खोजि कऽ नीक डॉक्टर ठीक कए इंजीनियर देबौ। भेटतौ जकरा संगे बियाह कर दू देबौ। पैसा पैसो खर्चा हेतै तऽ नीक घर बर कए देबौ, जाहिमे ऐसो आराम हेतौ। ए हम ई कथी तऽ 15 बरस में छोरी से बियाह नहीं करै छै, नहि। बच्चा रहै छै ना। ए हम नहीं करबै आब तऽ। कमती में 20 बरस से कम नहीं। हाँ होते। आ साथी सब सादर प्रणाम। अहूँ सब ना छोटे उम्र में विवाह नहीं करब के, बड़काटा है बड़काटा 22 बरस का तब करब के, आ पापा मम्मी का पगड़ी राखब पगड़ी। Bye bye. नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।